हेलो नमस्कार साथी सब, केना छी अहाँ सब? आशा है, उम्मीद है कि भगवान के कृपा से अहाँ सब नीक हो, बहुत अच्छा हो। के हमरा सबके टीम के बहुत महान पारिवारिक पिक्चर कलकतिया वाली मैथिली फिल्म जे हमरा सबके मधुबनी जिला जयनगर में किसान भवन में 11/10/2025 के लागि रहल है, जाहिमे अहाँ सबके 3 शो देखऽके मिलतै, 11 से 2, 2 से 5 और 6 से 9। और अहाँ सबके आशीर्वादसँ ई पिक्चर लगलैए, अहीं सबके प्यार दुलारसँ ई पिक्चर आइ जे है से जयनगरमे अहाँ सबके बीच देखऽके मिलत। और बुलडोजर बाबा कुछ कहि रहल है, कनि सुनियौ। श्रोतागण नमस्कार। एहिसँ पहिले अहाँ सब कलकतिया वाली के कॉमेडी देखै छलियै। एहिसँ पहिले कलकतिया वाली नामसँ कॉमेडी देखै छलियै। आइ देखियौ, आइ कलकतिया वाली फिल्म एलैए। देखियौ, अपना मिथिलाञ्चलमे जते कलाकार छी सबके ई गौरवके बात है जे हम सब कलाकार अगाड़ी बढ़ी, अगाड़ी बढ़ऽके मौका ली। आओर जते गोटा ओहिमे फिल्म देखऽ जेबै सब गोटा एक दोसर कलाकारसँ मिल जुलि कऽ हमरा सबके ओहि कलाकार सबके अहाँ सब हौसला बढ़ेबै। जखने अहाँ ओहिमे जेबै तऽ एकसँ एक कलाकार जतेक मैथिलीके छै सब कलाकारसँ अहाँ मिल सकै छी। अहाँसँ मिलत, बात करत, चित करत। आओर फिल्म भी देखू जे हमर मिथिलाके मिथिलाञ्चलके जे मैथिली कलाकार छै, सुपर स्टार छै, जे अहाँके सामनेमे फिल्म बनाकऽ राखि देलक। देखियौ, एकदम पारिवारिक फिल्म छै, देखऽमे अति आनन्द आओत। आओर अहाँ सबके एहिसँ बेसी हम की कहब जे अपने सब 11 तारीखके अबियौ, जे मधुबनी जिलाके जयनगर प्रखंडमे जयनगरमे छै किसान भवन, ताहिमे अहाँके फिल्म ओपनिंग हेतै 11 तारीखके। यौ कतहु नहि जाय पड़त, किसान भवन जे नगर पंचायत नहि छै ओहिके बगलमे छै किसान भवन, ओकरे टेम्पू स्टैंड कहै छै, बुझलियै? तही यऽ। आ ओतबी नहि, पिक्चरो देखब आ जते पिक्चरमे काम केने छै तकरा सब जरे बातोचीत होत, मुलाकातो होत आ ओकरे साथमे बैठ कऽ पिक्चरो देखब। आओर हँ हँ, आओर जते कलाकार छी छोटसँ नमहर जते कलाकार भाइ सब छी सब गोटा ध्यानमे राखब कि सब गोटा पहुँचू, सबके सब ओहिठाम मिलन हैत। आओर सब दर्शको बन्धुसँ आग्रह कि अहूँ सब चलू, ज्यादासँ ज्यादा संख्यामे चलि कऽ अपना मिथिलाञ्चल फिल्मके अगाड़ी बढ़ाउ, ताकि अपनो सबके नाम, मिथिलाञ्चलके नाम, मिथिलाके नाम रोशन हेतै, कलाकार सबमे उत्साह बढ़तै, अहूसँ बड़ा फिल्म बनतै। ई फिल्म देख कऽ अहाँ सब हमरा सबके कमेंट करू, जते कमेंट करबै नीक करबै तऽ हमरा सब आओर उत्साह हेतै। अगर खराब करबै तऽ ओहि चीजके हमसब सुधार करबै। अगर ओहिमे कोइ भूल भेल हेतै तऽ अहाँ सब कमेंट करबै, हम तखने ने बुझबै। हमरा सब तऽ एगो कलाकार छोट मोट छी, कोनो चीज बना देली। आओर ई फिल्मवला बात छै जे कलकतिये वाली नामसँ फिल्म छै, फिल्मेके नाम छै कलकतिया वाली। जते आदमी एबै ओते हौसला बुलन्द रहतै, ज्यादासँ ज्यादा भीड़मे आदमी आकऽ देखबै। अपना मिथिलाञ्चलके सबसँ सुपरहिट फिल्म लागऽ जा रहल छै कलकतिया वाली। कलकतिया वाली। हँ, अहाँ सब भूलब नहि, याद राखब 11/10/2025 दिन शनिवार, शनिवार के 11 से 2 आ 2 से 5 और 6 से 9 पिक्चर देखनाइ नहि भूलब। आ भूलब तऽ अहाँ सब पछतायब। ओहि दुआरे जते से जते अधिक से अधिक संख्या में एबै देखै लए पिक्चर तऽ हमरा सबके टीम के कलकतिया वाली के हौसला बुलंद हेतै, बुझलियै? धन्यवाद। बहुत अच्छा मौका अहाँ सबके भेटल है जे हमसब एक जगह बैठ कऽ सब गोटा ई सिनेमा देखी और ओकर लाभ उठाबी। सब गोटा के धन्यवाद।